आइ हम करैलके भरुआ बना रहल छी आ देखियौ हम केना बनबै छी करैलके भरुआ। ई भरुआ अहाँके एते नीक लगै छै खायमे करैलके भरुआ। तऽ देखियौ, पहिने ओकरा हम काटि देलियै, ओकरा हम बीचसँ नहि चिरलियै, सीधा हैया एना काटि देलियै। बड़का बड़काके 3 टुकड़ी कऽ देलियै, छोटकाके 2 टुकड़ी कऽ देलियै। धो कऽ निकालि लै छियै थारीमे। आब एकरा कूकरमे दै छियै। आब एहिमे पानि दऽ दै छियै। आब नून दऽ दै छियै, नून कमे देबै। आब एकरा गैसपर चढ़ा दै छियै। एकरा कूकर बन्द करब तऽ 1 सीटी लगा देबै, आ नहि बन्द करब तऽ ओनाहो राखि देबै तऽ ओ सिद्ध भऽ जेतै। बनि गेलै। देखियौ, उसनि देलियै एकरा हम। आब निकालि दै छियै। आब एकरा चम्मच लऽ कऽ जते एहिमे बीया छै सबटाके निकालि लै छियै, आ एकरा आराम आरामसँ बीया निकालब, किएकि सिद्ध भऽ गेल छै करैला। आब एकरा हम एहिमे पीस दै छियै मिक्सीमे, सरिसो पीसै छियै। आब एहिमे सरिसो धऽ देलियै। आब एहिमे पानि दै छियै, ज्यादा नहि, कनि लऽ कऽ धऽ देबै। एकरा हम पीस दै छियै एहिमे। एहिमे बीच बीचमे देखैत रहबै मेही भेल कि नहि, खोलैत रहबै बीचमे। आब ई मेही भऽ गेलै। आब एकरा निकालि देलियै। आब एहिमे करैलके बीया पीस दै छियै, आमो धऽ दै छियै एहिमे। आ एकरा ज्यादा काले नहि पिसबै, एकरा कनिके पिसबै, हल्का पानिओ धऽ दै छियै एहिमे। आब एहिमे करैलके बीया धऽ देलियै, आम धऽ देलियै। आब एहिमे कनि पानि धऽ दै छियै। आब एकरो पीस देबै। आब एहिमे हरैद दै छियै सरिसोमे। आब धनी देलियै, आब मिरचाइ दै छियै। ताहिमे अहाँके सरिसो, धनी, हरैद, मिरचाइ सब भऽ गेलै। आब एकरा पूराके मिला दै छियै बढ़िआँसँ सब मसल्लाके। आब एकरा हम लोहिया चढ़ा देलियै। आब एकरा गरम होबऽ दै छियै लोहियाके। आब तेल दै छियै। आब ओहिमे पचफोरन दै छियै। आब हीङ्ग दै छियै। आब एकरा जरऽ देबै बढ़िआँसँ। आब ई जरि गेलै। एहिमे पचफोरना हीङ्ग देलियै। आब मसल्ला धऽ दै छियै सरिसोवला, मिला दै छियै। एकरा धऽ कऽ कनि काल एकरा मिलबैत रहबै। ओकरा मिला देलियै कनि काल तक। आ आब एहिमे ओ करैलके बीया आर हम आम जे पीसने छलियै से छै, ओकरा धऽ दै छियै। तऽ एहि दुनूके मिलबैत रहबै, मिलबैत रहबै बीच बीचमे, कि जाबैत ई रूख भऽ जायत बढ़िआँसँ तहन एकरा उतारबै। आब एहिमे नून दै छियै, जतेक देबऽके हैत अन्जादसँ अपन दऽ देबै। ओहिमे मसल्ला भरबै करैलमे, से मसल्ला छै। एकरा भूजैत रहबै, एखन टाइम लागत भूजऽमे। रूख भऽ जायत तहन एकरा निकालबै। आब देखियौ, ई रूख भऽ गेलै। आब गैसके कम कऽ दै छियै। आब कम कयलाके बाद एकरा निकालि दै छियै। एहिमे सँ पूरा मसल्ला निकालि लेब बढ़िआँसँ। आब एहिमे ताबे तक तेल धऽ दै छियै। तेल गरम होइत रहतै लोहियामे। करैलके छनबै ताहि लए तेल दै छियै। आब ओहि करैलमे भरि दियौ मसल्लाके। एखन गरम हैत तऽ चम्मच लऽ लऽ कऽ एना कऽ दियौ, आ डन्टी लऽ लऽ कऽ अन्दर तक देबै मसल्लाके। आ ई बीचवला छै, दुनू बगल कटल छै, तऽ दुनू बगलसँ एहिमे मसल्ला भरि देबै। आब देखियौ, तेल गरम भऽ गेलै। आब एकरा एना कऽ धऽ दै छियै। मसल्ला तरफ एना कऽ ओकरा उनटा कऽ देबै। एकरा बढ़िआँसँ घुमा घुमा कऽ तरि देबै। नीकसँ तरा जायत तखन एकरा निकालबै। आब निकालै छी जे ई तरा गेलै। आब एहिमे रसो बना दै छै, ओना लोक सुक्खो खा सकै छथि। ई भात सने खाउ, रोटी सने खाउ, दुनूमे नीक लागत। हम अलगसँ रस सेहो बना दै छियै। आब ओ मसाला जे बचल छलैए तऽ ओहिमे हम फोरन सब नहि देलियै, तेल पहिनेहेसँ छलैए। ओ मसाला धऽ कऽ एकरा मिलबै छियै। मिला देलियै तऽ आब एकरा एहिमे पानि दऽ दै छियै। ओ मसालावला पानि सब छै से सब धऽ दै छियै। मसालावला पानि छै। आब एकरा पानि धऽ कऽ मिला दियौ आ अंजादसँ धऽ दियौ, जते पानि देबै ओते दऽ दियौ पानि। आब नूनो धऽ दै छियै कनि, किया रस बढ़लैए ताहिमे नून देबऽ पड़तै। नून धऽ देलियै। ई 2टा आम रखने छलियै, आमके जे आँठी छै से धऽ देलियै एहिके रसमे। की हेतै, रसमे आमके आँठी सिद्ध भऽ जेतै आ करैलमे अहाँके मिल जेतै रसमे, रसो खट्टा भऽ जेतै। धऽ कऽ झाँपि देलियै। आब ई खौलऽ लगलै। देखियौ, बढ़िआँसँ खौलऽ लगलै। एहिमे आम सिद्ध भऽ गेलै। आब एहिमे करैलके धऽ दै छियै। आब एकरा झाँपि दै छियै। आब ई थोड़े काल तक खौलतै। ई अहाँके बिना प्याजके ई बनत करैल। आब रस गढ़ा गेलै। आब एकरा बन्द कऽ दै छी गैस। आब ई बनि कऽ तैयार भऽ गेलै। पूरा वीडियो देखऽ लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद।